कैसा लगा मेरा मजाक? चल। लेकिन एक सेकंड। गजब बेइज्जती है। भैया, भगवान के नाम पर कुछ दऽ दे भैया, तोरा बियाह भऽ जेतौ। रे सार, एकटा बियाह केलो तऽ हो गेल, हो गेल तबाजी, फेर एकटा करेबे? आब हमरा तऽ ओकरा लेल 12 लाख के बाथरूम बनबऽ पड़त। बैगन। ए, ले तू जल्दी से चल जो। भैया, कुछो दऽ दे भैया, 10 दिन से नहि खेने छियै। भगवान तोरा भला करे। भैया, कुछो दऽ दे भैया, अल्लाह के नाम पर, भगवान तोरा भला करे। लेकिन एक सेकंड। गजब बेइज्जती। भैया, 10 दिन से हम किछो नहि खेने छियै, कुछो दऽ दे। की तू 10 दिन से कुछो नहीं खेलिए? नहि भैया। रे, हमरा रहैत कोई भूखे नहीं रह सकैया। ले धर। भैया, हमरा 20 रुपया चाही, ई पर्स तू राखि ले। अरे नहीं नहीं, कोनो बात नहीं, तू राख, हम बड पाय वाला छियै, तू टेंशन नहीं ले, ई राख ले, तोरा जे मन हेतौ से तू खइहे। नहीं भैया, हमरा 20 रुपया चाही, पर्स तू राखि ले। अरे रे रे, तू चिंता नहीं कर, हम बड पाय वाला छियै, तू टेंशन नहीं ले, जे मन हेतौ से तू खइहा, जो। लेकिन भैया। अरे लेकिन वेकिन छोड़, कोनो बात नहीं छै, जो, जे मन हेतौ से खइहा, जो जो जो। लेकिन एक सेकंड। गजब बेइज्जती है। हमारे यहाँ ऐसा ही पैसा ही पैसा होगा। कैसा लगा मेरा मजाक?